देखै छियै एक भोर पड़लै गायके सानी तखनी सही कानमे तूर धऽ कऽ सुतल। सुनै नहि छी गै? कनिका खर लबही ने, कुट्टी काटि दिए। ई एकटा काम के लागि बैसल छी तऽ अपने नहि कऽ सकै छी। बैसल बैसल एकरा सब तऽ चीज वएह तऽ चाही। बैसले छै, बड़ तू बैसल छै। ओ एक भोरे से एलियै, ओहिना घास पर लेके पड़ले है। तऽ बैसले बैसले अहाँके हर चीज फरमाइश पूरा करऽ पड़िये। नहि, चलि कऽ बुलि कऽ। ज्वाइन हो जल्दी। ए चिकन डिनर चलि एलै। हेलो चिकन डिनर, केना है? मार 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 चिकन डिनर मार। हो मार मार, ओए लुका लो घर तर, मार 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 मार, वाह, घर में लुका लो, मार मार। एकरा कथी भऽ गेलै तऽ अपने आप मार मार। बड़बड़ाइ। या ऊपर में चढ़ लो, मार, ऊपर में चढ़ लो। पहिले जाइ छी, कहै छी यस। मार। यस। आँय? कथी नहीं है? कथी भेल? अहाँके भाई ओतऽ पोरा टाल के पछाड़ी में बैस के बड़बड़ाइ है, मार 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 सर के, मार सर के, कतौ तुम चिकन आ मटन कतौ तनी कोई है। तोरा दिमाग में ओहिना भुस्सा भरल हो गे। हमर भाई जन्मिए से बड़ टैलेंट है। अपने नहीं पढ़ली, नहीं पढ़ली, हम भाई के पढ़ा लिखा के इंग्लिश बड़ जानै है छाड़ा। नहीं नेटा से मोबाइल के हरेक पाट पुर्जा खोलि खोलि के हमरा कहते, देख भैया, एना रिचार्ज होइ है, एना बात होइ है। हमर भाई बड़ तेज है, तऽ ओकरा बनबै छै डॉक्टर इंजीनियर बनतै तऽ तोरा ओहिना छौड़ा बजे तऽ ओहिना इंग्लिश में बतियाइत केना होतै। दुनी कहे मार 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 कह के की इंग्लिश में बतियाई है। हमर भाई एहन दुनिया में कोई नहीं। एते दूर के छौड़ा छौड़ी कहै है जे अहाँके पिपही बड़ चिकन है। जखनी तखनी मोबाइल में रहै बतियाए तऽ हमरा बड़ खुश। पहिले बाजी जे रिक्शा चला कऽ एलियै तऽ एक महीनामे हमरा 30-35 हजार रुपैआ भेल, तऽ 25 हजार के मोबाइल छी कीन देने छाड़ाके हमही। 25,000 आयो बिगड़ जेतै ओना में बच्चा। बच्चा बिगड़ जाइ है, पढ़ल लिखल छाड़ा नहीं बिगड़। तू नहीं बुझबै हमरा। तोरा फोन अबै है, कोई ओनी से हेलो कहलक तब हेलो केली, जे बात होइ से बतियाइ छी। आ हमर भाई छै है से हमर भाई कंप्यूटर से बतियाइत रहै है। बोलू है, मारबो तोरा, तू ओना करबे तऽ मारबो, हमरा से बतियो। आ हम सुन देखै छी, हमरा बड़े शौक लगैत रहैया, लेकिन कहै छै तोही बन डॉक्टर। एकोटा एहन घर दुआरमे डॉक्टर भऽ जेतै तऽ निमन ने, बुझलही? तोरा नहि विश्वास बुझाइ हो तऽ चल, हम तोरा देखा दै छियौ। छौड़ा छौड़ा इंग्लिशे ने बतियाइत रहै। कहियो टाल लग ने ओ तऽ है नुका छिपा के। ई लुका छिपा कहिना तऽ चल, देखा दै छी, चल। चुपे चाप रहै, छौड़ा के डिस्टर्ब भऽ जेतै। मार मार। आ डिस्टर्ब। वाह, घुरमलहा बाल वाला के मार मार, लंबू छोड़ा के हो, मार मार, ओए नुका लो, मार मार, गाछी पर चढ़ो, मार मार, गाछी पर चढ़ो, मार मार मार। वह देखिए घर के एक पे लुकेलो, मार मार, धर के मार, धर के मार मार। को दिया को दिया, हाय हाय, किल मी किल मी। देखलही तोरा? हाय। दिमाग नहि हो। देखलही कते चिकन बतियाही? ओकरा हम सुन डिस्टर्ब नहि दै छियै। मार, मार। जते तू बतियेबे इंग्लिश तते बतियो। अपना सब चल, कोनो चिंता नहि कर। या जल्दी जल्दी जल्दी, हाय, वे लुकेलो, किल me kill me chicken dinner. वहाँ लुकेलो, ओतऽ लुका, घर के पछाड़ी लुकेलो, मार मार ला, घर के पछाड़ी लुकेलो, मार। वहाँ ऊपर चढ़लो, स्टॉक लगा मार, स्टॉक, वो बंदूक लगा मार, बंदूक बंदूक लगा, चक्कू ले, चक्कू चक्कू। यो बाबा। चक्कू ले ले, मार चक्कू लगे। बाबा ये। वे बंदूक लगा मार, बंदूक लगा, घर यो के बाबा तर ये। निकालो। टीवी। वाह वाह, तालु के लो, मार सुनू ना। मार लो, तालु कर लो। कतऽ गेलै ये? ओ ऊपर में चढ़ लो, वाह, लंबू केस वाला के मार, घुरमाल घुरमाल केस तक मार। बौआ। आई बे। मार देलकै गाय गाय गाय। कोन ढंग के तो आदमी छै गाय? देखी तऽ केना हमरा परुआ भाई के मारलक। आगा देख, उठ रे भाई, गदया गे, तोरा कोन मिर्गी चढ़ल हो गाय? हमरा भाई के देख कऽ जरनी पड़ै है, हैं? मारलियै नहि। तऽ ओहिना गिर पड़लै या। कते बाजी बजली, बौआ बौआ कहली, नहि सुनल के तू। वो पढ़ल लिखा वाला ये आदमी है आ तोरा मार छिपा से रखबो मुंह पर। तो ओकरा कैला डिस्टर्ब करै छी? पबजी खेलाइ छलै तैला। कोन पबजी आ पापाजी है? हमर काका के बेटा एहने पबजी खेलते खेलते पागल भऽ गेलै, तैला हम देखली गलत चीज खेलाइ छलै, तैला हम कहली रोकि दै छी। हमर भाई गलत कहिए नहि सकैया। तू ओकरा पर शंका लगेबही तऽ मुस के मुड़ी जकाँ मुँह थोड़ि देबा। नहि, हमर गांव में हमर काका के बेटा एहने छलै, खेलते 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 पागल भऽ गेलै। तो उ गलत चीज है, ठीक चीज नहीं खेलाए है, ई खराब चीज है, ई पढ़ाई के चीज नहीं है। गे बतिया ये कंप्यूटर से। बतिया है, उ जगह जगह के आदमी जो खेले है, उ जे हिसका लाग गेलै आ जे उ जे हिसका नहीं छूटे है, गलत चीज है, गलत बानी है। अब बुझू ना बात के। तऽ ये खेल के नाम कथी है? पबजी। पबजी। हाँ हे, कते जगह में आदमी सब बच्चा सब पागल भ गेलै। ग तऽ पापा जी, my जी, बाप जी, ई कोनो खेल भेलैया? पापा जी नहीं, पबजी। पापा पबजी। पापा जी। बाबा जी। हाँ। हाँ रे छाड़ा, पबजी खेलै छी? आँय? उठू तऽ, उठू तऽ। फसा देलकै, जगह हाथ उखड़ि गेलै छाड़ा के। देखो ना, यह है पबजी। ये खेला पबजी होइए। खेलै छली ना? रे रे, ओते महगा मोबाइल तोरा हम उहे पापाजी खेलै ला पठेने छियै? आँय? नहि खेलै छी तऽ अंगिया नहि लगे। अंगिया नहीं लगे। देखे छी, बड़ा ई आदत बहुत खराब है। नशा, ड्रग्स, ई सिगरेट के लत होय है ने, तेहने पबजी के लत होय है। तोरा एहि घर में अयला कते दिना भेलो से पहिले कह। तोरा दिमाग हो के भूसा, जखन बार बार पढ़ल लिखल छै तऽ ओ अहाँ पहिले कहिते ना। कहली तऽ अहाँ नहि पतियाइ छी, अहाँ कहै छी हमर भाय बड़ा चढ़वा पढ़ल हमरा लिखल। कोन कतौ केना छोड़लै चढ़वा हमरा। कभी तऽ काम मात्रे करै छी, खेल तऽ कथी होइ, नहि कोनो दिक्कत होइ। नहि कोनो दिक्कत होइए। हाँ, एकटा बात हमरा कहू, पिंगल काका के बेटा के चिन्है छी ना अहाँ? हाँ, हाँ। रोड में बौआइत रहे, गांव भर में ककरो कुछो छीन के चोरी चपाटी सब कऽ ले है, उ पागल जकाँ नहि घूमै है। हाँ, उहे हाँ। पबजी खेल के पागल भेल है। गदे हॉस्पिटल में बहुते ढोवा लागल रहै ओकरा। माय गे, उ पूरा जमीन जायदाद तऽ ओहिमे बिका गेलै ना पिंगल काका के। पिंगल काका अखन तो कहैत रहे है कि हे भगवान, हमर बेटा सन पागल कखनो नहीं बनै है। आय? हम की करू, हमरा किछु न फुराइया। अहाँ के विश्वास यदि हमरा पर नहीं है ना, हाँ। तो कनका देर के लगे अहाँ मोबाइल राख लू, हाँ। ओकरा नहीं दो, कनका देर के बाद देखू अहाँ। विश्वास नहीं है तो हमरा। ये अच्छा ठीक है, मोबाइल नहीं दे। मोबाइल दे नो। नहीं रे, मोबाइल नहीं देबो अखनी। चल चल। मोबाइल दे ना। भाग जाओ, नहीं अखन कनका काल बैठ ना। रखै छियै। कनका काल दा ना मोबाइल से कथी होतै? हमरा विश्वास नहीं है पबजी पापाजी कथी कहै छी तऽ करै। विश्वासे नहीं है। मोबाइल दे ना। नहीं देबा। दे ना। देखी गे, एना कला कदा जरा बनी मोबाइल नहीं देबो। दादा। भाग जो। तोरा मोबाइल देला तऽ नहि देलकै। केना दुनू पागल जकाँ बोलै है, माय गे माय। यौ, ये माइक में नहीं सुने हमके। ये कत गेलियै? ये सुने नहीं है। वो चलो ना, वो जल्दी तो देखो ना, चलो ना, ये माइक देखो ना, देखो देखो, कोई चली ना आ गया, कोई चली आ गया। क्या माय क्या माय। देखो ना कितना पागल है। गे माय गे माय गे, छाड़ा पगला गेलौ गे। अरे भाई। दीपी। रे। ये। रे भाई, देखी ये। त रे। कथी भेला? कथी होइया? आ? कथी होइया? का कथी भेला हमरा? कथी करै छली? दैया दैया, हे लागि गेलो मनमा में छुरी, लागि गेलो करेजबा में छुरी। कथी भेला यार? ओ तऽ ढौआ बुड़ि गेलो। कहलियै पढ़तै लिखतै डॉक्टर बनतै, ई तऽ पढ़ि लिख कऽ पागल भऽ गेलौ गे। रे कोन पापाजी खेलाइ छै? कोन पापाजी पर लटकल रहियो दिमाग? मोबाइल का दे। मोबाइल नहि तऽ कथी छलै? सुतले मे खेलाइ छलियै? आँय? देखू ना, पागल जकाँ और कथी ना ना करै। पापाजी खेलाइया पापाजी। आया। तोरा मोताजी खेलाबै छियै। ओते मेहनत से भैया पढ़बै। जी मोताजी तोरा खेलाबै छियै। आँय, कथी कथी सपना छलियै सजौने जब भाई के डॉक्टर बनाए, छोटका डॉक्टर रहते एगो से, ई छोटका डॉक्टर हमर दिल के पूरा। सुनो तऽ, खेती बाड़ी दुनियादारी कऽ के अहाँके भैया पैसा जोड़ै है, हे एके छान। है आय एते पढ़ाई लिखाई में पैसा खर्च करैया पबजी खेलेला पबजी खेलेला तीन गो गाय पोसने छै एकरे लागी कहलियै बेच कऽ कतौ एडमिशन करबै ई चरवा औरो सपना के चकना चूर कऽ देलकौ गे पिघला के बेटा पिघला के के बेटा पागल जगह घूमे नहीं देखै छी आँख के सामने देखै छी उदाहरण बड़का। तैयो नहीं बुझै है गदैया गे सबसँ बड़का गलती तऽ गार्जियन में हमरे तोरा में हो हम तऽ अहाँके कहै छलियै कहै छली कि एकरा ओते मोबाइल नहीं चलाबऽ दू किताब से बेसी मोबाइल में ध्यान है आय गे हम तऽ कहै छलियै छड़ा पढ़ल लिखल है कंप्यूटर सब बतियाइ ताहि पर हम ओते 25,000 के मोबाइल हम एकरा कीन देलियै मोबाइल कीन दू लेकिन सही चीज के लागी निरीक्षण करे पड़तै ना हमर भाई हमर बेटा कथी करे है नहीं करे है जांच करे पड़े है ना कि छोड़ देलिया बिगड़ गेलै पागल जगह करे देखै छियै जते ढौआ रहे सबके हम जहिया किनलियै ओहिना धैल के धैले एकर बैटरी नहि लगबै छी चढ़वा के डॉक्टर बनवाला ई कथी पापाजी बाबाजी खेलाई से ने जान कौन नहीं कौन को नहीं भैया के फिकर है ना जाहि दिन से तू पबजी छोड़बे कि हमरा छोड़बे से कह भगवान कह न तोरा कथी चाही पापाजी चाही कि लडुआ जी चाही से कह आब पबजी नहीं खेलबै तऽ आब हमरा केना हेतै ओन्ने नींद हेतै ने कत मन लगतै एहिके मतलब भाई तू हमरा छोड़ि तऽ दे ओहिना मोबाइल बिगड़ि गेल रहै तऽ हम घरमे रूममे जाके राखे खेलियै मार सके मार मार कऽ के ये दैया गे दैया रात लागि गेलियौ। गलिट गेलियौ हम मने नहि लगै तऽ हम कथी करियै तो मन लगाबऽ पड़े है ना आय हम कथी खेलियै तऽ मन लगतै अरे भाई हाँ। अरे ये एगो बात सुन तू मारा पीटा वाला आदमी नहीं छे पढ़ल लिखल छे हमरा दिमाग में तो उहे है जे तू पढ़ल लिखल छे एगो बात कर भाई कथी केहनो आदमी यदि चाहे है ठीक है आदमी चाहे है तब आदत लगबे है या चाहे है तो छोड़ दे हाँ तो। तो ई पापाजी नहीं खेल भाई रे पापाजी के छोड़ दे पापाजी खेलबे तो दुनिया सब बिसरि जेबे ओकरा पिघला पागल बेटा भऽ जेबे तब कोन खेल यौ पापाजी नहीं पबजी है पबजी ए पबजी हाँ तऽ उहे पापाजी नहीं खेल से कहि दै छी पबजी नहीं खेलता तऽ सुन ने कोनो है तऽ जो चाँद के जीवे पिछड़ि जाय तऽ तो बाप के तऽ ककर हड्डी के जीव रहै नाचैत से? रहै छै तऽ उहे पबजी हाँ नहीं खे खेल आ यदि तोरा मन हेतौ खेलऽ के तऽ हमरा जरे यबै दुनू भाई कबड्डी कबड्डी खेलायब हमहूँ कुद कुद खेलबै सिखा देबै चोर पुलिस कबड्डी, लुका छुपी हाँ मन होतो तऽ कहिए मोबाइल नहि देबौ ककरो से बात करक होतो तऽ कहिए पबजी तो आज खेलबो तब नहीं नहीं पापाजी नहीं खेलिए पापे जी ना कुत्ती खेलब कुत कुत, एना वाला, एना वाला, कित कित खेलिए। या कबड्डी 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 आ पढ़ल पढ़ल लिखल सब पुलिस दरोगा वाला करे आँखि मुनि के आस पास खेलिए हाँ हाँ आ किताब पढ़बै बुझलियै जे पढ़ै पढ़ै छी ओहिमे ध्यान देबै एगो बात सोचही कोई अपना बच्चा के पोसि पालि के पापाजी खेलैते खेलैते पागल बना देतै ओकरा दिन एहन खराब ककरो दिन होतै पबजी पबजी सौतीन तोरा हम करोड़ के चिबा देबो से कहि दै छी नीक बात कहै छी तऽ कथी अहीं सब कहू कि पबजी खेल खेल के जे बच्चा बिगड़ जाय है आ पागल जगह करे लगतै ककरो अभिभावक के नीक लागतै आँय वएह तऽ कहै छियै जे पापाजी खेलनाइ छोड़ि दही हे भगवान पबजी कतैया गे तऽ हम कहै छियै जे ककरो धियापुता बिगड़ि जाइ है कते मनमे दुखी होइत तऽ नहि। ताहि दुआरे यदि भुलाबऽ चाहबै तऽ पापाजीके जल्दिए बिसरि जेबै आ हाँ नहि यौ इहे पापाजी के बिसरि जायब पापाजी कथी भेल? के मतार कहि के बा तो जे हम चामके जीवे पिछड़ि जाइ है कुछो से कुछो बजा जाइ है ओकरा माफ करबै आ एकरा पापाजी खेलनाइ से हम मना करै छियै पबजी पबजी हाँ। पबजी नहि खेलते आ जते गोरा खेलै छी सब गोरा के कहै छी कल जोड़ि कऽ एना माय बाप के नहि परेशान करियौ बड़े ढौआ लगे है दिमाग सनकि जाइ है हमरा मौगी कहू चल टोल पुलिस खेलै छियै चल हाँ ये खेलै ई बान्हि ले हाँ हाँ पकड़ हाँ, हम कतऽ छी की जानो